जय मिथिला जय मैथिली। केहन छियै अहाँ सब? आ आजुक जे अहाँ सबके क्लास या आ, एक मिनट अहाँ सब, एक मिनट एक मिनट। जय मिथिला जय मैथिली। केहन केहन छी अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब गोटे नीक होइब। आ देखियौ आजुक जे क्लास या अहाँ सबके ई Bihar S T T T G T आ पी जी टी महामैराथन अछि, जाहिमे किछु नेटवर्क इशू के कारण जे छै से काल्हिो हम नहि लाइव आबि पौलहुँ, और एखनो जे छै से जे हम पहिने लाइव के लेल हम सेटअप रेडी केने रही ओहिमे किछु टेक्निकल इशू आबि गेल, तऽ पुनः हम जे छै से दोबारा एकरा सेटअप केलहुँ। तऽ अहाँ सब जमि के सबसँ पहिने अहाँ सब जमि के एकरा जे छै से शेयर करू, एकरा पहिने जे छै से अपन अपन ग्रुप में एकरा शेयर करू ताकि सब गोटे सब गोटे के एकर लाभ भेटतनि। तऽ देखियौ एहिसँ पहिने जे छै से एहिमे हम समथिंग अहाँके 10टा क्वेश्चन जे छै, 10टा क्वेश्चन जे छै से अहाँके हम कवर करा देने रही। तऽ सबसँ पहिने आइ कहू कि आइ जे छै अहाँ सबके स्क्रीन पर फेस दिखाई दऽ रहल अछि कि नहि दऽ रहल अछि, से हमरा पहिने कहू। कम से कम 4टा ऑप्शन एक संग एबाक चाही। हाँ तब देखियौ, तऽ हमरा एक बेर जे छै से कमेंट के माध्यम से जे छै से हमरा अवगत कराउ कि आवाज जा रहल अछि कि नहि जा रहल अछि। ई मैसेज के कहने छथि अहाँके कि सर यूजीसी नेट के लिए बुक? अच्छा, ओ यूजीसी के लेल जे छै से बुक अहाँके बेहतर रहत। अहाँ भविष्णु लऽ लिअ, भविष्णु आर सफलता सोपान दूटा अहाँ पोथी लऽ सकै छी। अच्छा, शीशा से बेसी साफ। अच्छा अच्छा, बहुत बढ़िया, सुधीर जी कहि रहल छै शीशा से बेसी साफ। चलू बहुत नीक, बहुत बढ़िया। तऽ देखियौ एहिमे हम पहिल क्वेश्चन जे छै से अहाँके हम कवर करा देने रही और 9 क्वेश्चन तक। एक बेर हम 9 पर जा रहल छी। देखियौ ई नवम क्वेश्चन भेल। नवम क्वेश्चन या जिंदगी का ओरियान, जिंदगी का ओरियान करैत साहित्य अकादमी से पुरस्कृत अछि, जाहिमे हम ऑप्शन अहाँ सबके एतऽ अहाँके टाइपिंग मिस्टेक भऽ गेल रहे। देखियौ 1918 जे कि संस्था के स्थापनो जे छै से 1918 में नहि भेल रहे। 1954 में जे छै, 1954 में साहित्य अकादमी के, साहित्य अकादमी दिल्ली के स्थापना भेल रहे जवाहरलाल नेहरू के समय में हुनके अध्यक्षता में भेल रहे अहाँके 12 मार्च, 12 मार्च 1954 में भेल रहे। और 11 बरख बाद 1965 में मैथिली भाषा के एहिमे शामिल केलकनि। 1965 में मैथिली साहित्य के जे छै से शामिल केलकनि, मुदा ओहि बरख जे छै कोनो पोथी पर पुरस्कार नहि भेटलनि। चूँकि ई क्वेश्चन जे छै से हम प्रीवियस ईयर क्वेश्चन से लेने रही, जेकि हम टाइपिंग के लेल देने रहियै, तऽ ओ जहिना छलै तहिना टाइप कऽ देलकै आ हमहूँ अहाँके नहि देख पौलहुँ। हालाँकि हम 2018 2019 बाजल छलहुँ, मुदा हम टाइपिंग नहि देखने रही एहिसँ पहिने। तऽ एकर हेतै अहाँके 2019, एकरा सही कऽ लेब, 2018 2019 2021 2022। जाहिमे देखियौ तऽ एकर आंसर हेतै जिंदगी के ओरियान करैत। ई अहाँके कुमार मनीष अरविंद हेतै, हालांकि कुमार ओ पहिने लगबै छथि तैं लऽ कऽ कुमार कुमार मनीष अरविंद हेतनि। जो अहाँके पूछत कुमार मनीष अरविंद के साहित्य अकादमी पुरस्कार कहिया भेटलनि, तऽ 2019 में। कनि एक बेर जे छै से पुनः जे छै से अहाँ सब लाइक और शेयर जरूर करू, जाहि से सब गोटे लग ई पहुंच जाए। जतेक भी बिहार स्टेट में जे छै शामिल हेता हुनका लग कम से कम ई भेट जाए, हुनका लाभ भेटनि। तऽ एक बेर अहाँ सब अपन अपन ग्रुप में एकरा शेयर करू। तब देखियौ 2000 एकरा 18 मानू, 1918 ने मान के एकरा 2018 मानू। 2018 में जे छै वीणा ठाकुर के, वीणा ठाकुर के परिणीति पर, कोन चीज पर? परिणीति पर, परिणीति, परिणीता, परिणीता पर, परिणीता पर जे छै पुरस्कार भेटलनि। जो अहाँके पूछे 2018 में किनका पुरस्कार भेटलनि, तऽ वीणा ठाकुर के। किनका? वीणा ठाकुर, ठाकुर के। जो अहाँके पूछे कि, जो अहाँके पूछे कि वीणा ठाकुर के कोन पोथी पर पुरस्कार भेटलनि, तऽ परिणीता, परिणीता, परिणीता पर। तब देखियौ तकर बाद अहाँके एतऽ 2019 के तऽ भइए गेल, 2021 देखियौ, 2021 में जे छै पंगु पर, पंगु पर जे छै से अहाँके पुरस्कार भेटलनि। पंगु पर जगदीश प्रसाद मंडल के, जगदीश प्रसाद मंडल के। कनि एक बेर जे छै से अहाँ सब लिंक के शेयर कऽ दियौ, विद्यार्थी सब जुड़ता। एक बेर पुनः जे छै से लिंक के अहाँ सब अपन अपन ग्रुप में शेयर कऽ दियौ। तऽ पंगु पर साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि आ पंगु के विधा अछि उपन्यास, उपन्यास, उपन्यास याद, याद राखब। तब देखियौ 2022 में, 2022 में अजीत आजाद के, अजीत आजाद के, आजाद के भेटल या पेन ड्राइव में पृथ्वी, पेन ड्राइव में पृथ्वी। तऽ ई अहाँ सबके करंट में ई सब जे पुरस्कार सब भेटल छै, तऽ एकरा जे छै से अहाँ सब एक बेर जरूर जे छै से एकरा देखियौ। आ फिलहाल जे छै से 2023 में, 2023 में जे छै ओल कतरा झोल कतरा पर, कोन चीज पर? ओल कतरा, एक मिनट, ओल कतरा झोल कतरा, झोल कतरा पर, ठीक छै। अक्षय आनंद सन्नी के भेटलनि। अक्षय आनंद सन्नी के पुरस्कार भेटलनि 2023 में, जेकि बाल पुरस्कार रहे। कोन पुरस्कार रहे? बाल पुरस्कार, याद रखब अहाँ सब। तऽ तब अहाँ सब एक बेर जमि के लाइक और शेयर करू। तब देखियौ एहिमे किछु किछु हम पॉइंट बता दै छी जेकि एग्जामसँ रिलेटिव छै। जेना अहाँके मूल पुरस्कार, पहिल मूल पुरस्कार कहिया भेटलनि मैथिलीके, मैथिली साहित्यके मूल पुरस्कार पहिल कहिया भेटलनि? तऽ 2000, 2000 नहि, 1966 में, 1966 में मूल पुरस्कार। देखियौ, साहित्य अकादमी द्वारा जे छै से 4 प्रकार के पुरस्कार देल जाइ छै। कतेक प्रकार के? 4 प्रकार के। सबसे पहिल पुरस्कार जे छै से अहाँके मूले पुरस्कार देल जाइ छलै। सबसे पहिने जे छै मूले पुरस्कार से शुरू केलकनि। तकर बाद मैथिली साहित्य के तऽ 1965 में शामिल केलकै, जे हम एहिसँ पहिने हम कहि देने रही। 1966 में जे छै, 1966 में मूल पुरस्कार पहिल पोथी पर भेटल या यशोधर झा के मिथिला वैभव पर, यशोधर झा के मिथिला वैभव पर भेटल या। तब देखियौ, ई एग्जाम बाय सुधीर जी कहि रहल छथि 10 दिन में वॉच टाइम पूरा भऽ जायत, लंबा क्लास चलत यौ। जी सुधीर जी, बहुत नीक, बहुत खुशी। लेकिन हम अहाँ सबके कहऽ चाहब कि अहाँ सबके जे से सपोर्टसँ, सहयोगसँ हमर वॉच टाइम पुरि गेल अछि आओर समथिंग हमरा जे छै से अकाउंटमे समथिंग पेमेंट तऽ नहि करब, लेकिन लगभगमे बहुत बढ़िआँ अच्छा खासा बनि गेल छै। आओर अहाँ सबके सपोर्ट रहतै तऽ पूरा मिथिलाञ्चलमे जे छै से ई चैनल जे छै से राज करतै। बहुत बढ़िआँ, बहुत सुन्दर। तब देखियौ, 1966 में हमर मोनिटाइज सेहो भऽ गेल यऽ चैनल। और देखियौ, 1966 में जे छै अहाँके मूल पुरस्कार भेटलै दर्शन पर। जो अहाँके पूछे पहिल पुरस्कार साहित्य अकादमी द्वारा मूल पुरस्कार या पहिल पुरस्कार कहिया भेटलनि, तऽ 1966 में, 1966 में। आ तकर बाद जे अहाँके जे क्वेश्चन जे पूछत, हँ एकटा चीज आओर हम एहिपर डिस्कस कऽ दै छी। मूल पुरस्कार तऽ बुझि गेलहुँ, 1966 भऽ गेल। तकर बाद साहित्य अकादमी जे छै से एकटा पुरस्कार के आओर शामिल केलकनि। अच्छा, एक बेर कमेंट के माध्यम से कहि दियौ आवाज केहन जा रहल छै। एकटा पुरस्कार और शामिल कयल गेल, पुरस्कार के नाम यह अनुवाद पुरस्कार, अनुवाद पुरस्कार। और ई पुरस्कार के शामिल कयल गेल 1979 में। कहिया? 1979 में साहित्य अकादमी द्वारा पुरस्कार ई शामिल कयल गेल, अनुवाद पुरस्कार। मुदा मैथिली के नहि भेट रहल छलनि, मैथिली के नहि भेट रहल छलनि। 10 बरख बाद, कते बरख बाद? 10 बरख बाद जे छै से पुनः ई मैथिली के सेहो ई पुरस्कार भेटल लगलनि। कहिया भेटल लगलनि? 10 बरख बाद 1989 में अनुवाद पुरस्कार, अनुवाद पुरस्कार, अनुवाद पुरस्कार। तब देखियौ, 1989 में यहाँ के अनुवाद पुरस्कार शामिल कयल गेल और तकर बाद जे छै से मैथिली के पहिल अनुवाद पुरस्कार जे भेटल 1990 में। कहिया भेटल? 1990 में। कोन पोथी पर? विप्रदास पर, विप्रदास पर, विप्रदास पर भेटल। याद रखब, विप्रदास दास, ठीक छै। उपेंद्र नाथ झा व्यास के किनका भेटल? उपेंद्र नाथ झा व्यास के पहिल पुरस्कार भेटल, पहिल पुरस्कार अनुवाद पुरस्कार मैथिली साहित्य के 1990 में, याद रखब। तकर बाद देखियौ, एकटा पुरस्कार के और शामिल कयल गेल। कोन पुरस्कार के? बाल पुरस्कार। कोन पुरस्कार? बाल पुरस्कार 2010 में। कहिया शामिल कयल गेल? 2010 में, 2010 में। ठीक छै, 2010 में जे छै से अहाँके बाल पुरस्कार शामिल कयल गेल और पहिल बाल पुरस्कार अहाँके मैथिली साहित्य में भेटल किनका? डॉक्टर तारानंद, डॉक्टर तारानंद, तारानंद के भेटल। या एक मिनट, तारानंद के भेटल। ठीक छै, तारानंद वियोगी, तारानंद वियोगी के भेटल। और ई पोथी के नाम जे रहे अहाँके बाल पुरस्कार पोथी के नाम रहे ई भेटल तऽ की भेटल? ई भेटल, भेटल तऽ की भेटल? की भेटल? ठीक छै, ई अहाँके पहिल बाल पुरस्कार भेल। तऽ याद राखब, तारा डॉक्टर तारानंद वियोगी के बारे में जरूर पूछत। डॉक्टर तारानंद वियोगी यानी पूछत कि बाल पुरस्कार सबसे पहिल बाल पुरस्कार भेटल अछि तऽ तारानंद वियोगी के। तकर बाद एकटा और पुरस्कार अहाँके शामिल कयल गेल, युवा पुरस्कार, जेकि हम पुरस्कार वाला पीडीएफ अहाँ सबके भेज देने छी। अहाँ सब एक बेर ओकरा जे छै से मतलब ज्यादा नहि देख लेब अहाँ सब। और युवा पुरस्कार अहाँके शामिल कयल गेल कहिया? 2011 में। 2011 में युवा पुरस्कार शामिल कयल गेल। आ पहिल युवा पुरस्कार जे भेटल या, पहिल युवा पुरस्कार ई अहाँके आनंद कुमार झा के भेटल या। किनका भेटल या? आनंद कुमार झा के, आनंद कुमार झा के, आनंद कुमार झा के, झा के भेटल या, याद रखब। और पोथी के नाम की अछि? हठात परिवर्तन। हठात, हठात, एक मिनट, हठात परिवर्तन, परिवर्तन। ठीक छै, ई पहिल पुरस्कार भेटल या। एखन हम विशेष नेट के या पोथी के बारे में हम चर्च नहीं करब, एहि सबके चर्च नहीं करू। एखन जे क्लास चलि रहल है ओहि पर ध्यान दियौ। नेट के लेल स्पेशल क्लास चलि रहल छै, ओ क्लास जाके एखनो अहाँ सब हमरा ज्वाइन कऽ सकै छी, या पी के सर मैथिली एकेडमी, पी के सर एप्लीकेशन प्ले लिस्ट से जे छै से अहाँके प्ले स्टोर से डाउनलोड करू और ओतऽ जे छै से you ji C net के, स्टेट के, बी पी एस सी के क्लास जे छै, हाँ, चलि रहल छै, ओ जे छै से जाके अहाँ सब ज्वाइन कऽ सकै छी। और फी देखियौ, एखन तऽ फी बतेनाइ अहाँके ऑनलाइन क्लास चलै छै, ओहि पर ध्यान दियौ। एखन फी के बारे में ओतऽ देल गेल छै, पूरा डिटेल देल गेल छै। चलू तब जे छै से आब हम और याद रखब अहाँ सब एकटा और अतीत, अतीत कथा संग्रह पर जे छै पहिल कथा संग्रह जे भेल, जाहि पर मूल पुरस्कार 1987 में, 1987 में उमानाथ झा के देल गेल, उमानाथ झा के देल गेल 1987 में, याद रखब। तऽ पहिल कथा संग्रह थिक अतीत, पहिल कथा संग्रह थिक अतीत कथा संग्रह, जाहि पर 1987 में एहि पर पुरस्कार भेटल या। पत्रहीन नग्न गाछ भऽ गेल, पत्रहीन नग्न गाछ ई अहाँके वैद्यनाथ मिश्र यात्री के या। किनकर अछि? वैद्यनाथ मिश्र यात्री का। और रेणु कुमारी 1990 की लिखलहुँ हम नहीं बुझलहुँ। चलू, वैद्यनाथ मिश्र यात्री के या। और ई अछि कविता संग्रह, की अछि? पहिल कविता संग्रह। साहित्य अकादमी सँ पुरस्कृत पहिल कविता संग्रह या, याद रखब, पहिल कविता संग्रह, कविता संग्रह या वैद्यनाथ मिश्र यात्री। यात्री अर्थात मैथिली में यात्री आ हिंदी में नागार्जुन, नागार्जुन। ठीक छै। तब देखियौ आब जे छै से हम, हाँ एकटा चीज और अहाँ सबके कहि देब, पसिझैत पाथर जे भऽ गेल, बहुत विद्यार्थी एतऽ कंफ्यूजन होइत रहै छथि, सर पसिझैत पाथर में की दियै, एकांकी दियै कि नाटक दियै? तऽ देखियौ जखन ई अहाँ पोथी जे लेबै ने तऽ ई पोथी के ऊपर में अहाँके नाटक देल गेल छै, नाटक के अंतर्गत एकांकी छै। एहिमे अहाँके जे छै से नाटक छै मुदा एकांकी के संग्रह छै। आ एखन कनि हमर माइंड मिसमाइंड भऽ रहल अछि, 7टा कि 5टा एहिमे जे छै से एकांकी छै। तऽ ई अहाँके एकांकी संग्रह छै मुदा ई एकरा पूर्ण रूप से अहाँ एकांकीए मानू। की मानबाक छै? एकांकी, एकांकी याद रखब, एकांकी। एहिमे एकांकी संग्रह छै आ पृष्ठ पर जे छै जे कथा लिखल छै, जे कि रामदेव झा के जे छै से अहाँके ई भेटल यऽ 1991 में साहित्य अकादमी से पुरस्कृत अछि। आ ई पहिल एकेटा नाटक या अहाँ एकांकी कहि लियौ, लेकिन एकरा अहाँ एकांकीए कऽ के अहाँके क्वेश्चन पूछै छै। पसिझैत पाथर थिक तऽ एकांकी याद रखब। तकर बाद अहाँके जे सिलेबस में या जीवन यात्रा, कोन जीवन यात्रा अहाँके गद्य साहित्य में अछि। जीवन यात्रा आ एकटा संकलन, दूटा पोथी अछि गद्य साहित्य में सिलेबस में, जाहिमे जीवन यात्रा जे छै, जीवन यात्रा साहित्य अकादमी सँ 1985 में पुरस्कृत अछि। तऽ एकरा तऽ रहिते लेब, एकरा रहिते लेब। चलू हम अगिला क्वेश्चन पर आबि गेलहुँ। 10म क्वेश्चन भऽ गेल। 10म क्वेश्चन के अहाँ सब उत्तर दियौ। उषा किरण खान पुरस्कृत छथि ज्ञानपीठ मैथिली अकादमी सँ, साहित्य अकादमी सँ। और अगिला क्वेश्चन, अगिला ऑप्शन या एकटा और कनि नीचा चलि गेलै, चेतना समिति सँ। तऽ 4टा ऑप्शन भऽ गेल। उषा किरण खान पुरस्कृत छथि, देखियौ, ज्ञानपीठ सँ, मैथिली अकादमी सँ, साहित्य अकादमी सँ, चेतना समिति सँ। एक बेर कमेंट में जे छै से अहाँ सब रिप्लाई करू। अहाँ सब एक बेर रिप्लाई करू, की होबाक चाही, ऑप्शन की हेतै? आवाज जा रहल अछि हमर? डी सी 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 जा रहल छथि मैथिली अकादमी सँ, मैथिली अकादमी सँ, मैथिली अकादमी सँ। एक बेर और पुनः जे छै से अहाँ सब देखियौ, कमेंट करू की होबाक चाही एकर उत्तर। उषा किरण खान पुरस्कृत छथि ज्ञानपीठ सँ, मैथिली अकादमी सँ, साहित्य अकादमी सँ, और डी भऽ गेल चेतना समिति सँ। तऽ ई अहाँके ए भऽ गेल ज्ञानपीठ, बी भऽ गेल मैथिली अकादमी, सी भऽ गेल अहाँके साहित्य अकादमी, आ डी भऽ गेल अहाँके चेतना समिति सँ। डी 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 लगा रहल छथि। देखियौ उषा किरण खान जे या, जे गोटे सब सी ऑप्शन देलहुँ, सी ऑप्शन देलहुँ, हुनका सबके जे छै से अहाँके आंसर, हुनकर उत्तर जे छै से अहाँके ठीक या। बाकी जे गोटे जे छै से ऑप्शन जे छै से, ए बी आ जँ अहाँ सब, डी लगेलहुँ तऽ हुनक जे छै से गलत अछि। तऽ ऑप्शन नंबर अहाँके सी होबाक चाही। और कोन पोथी पर भेटल यऽ एक बेर पुनः कमेंट करू अहाँ सब। कोन पोथी पर भेटल यऽ? चलियो एक बार अहाँ सब कमेंट लिखू, किनको मालूम यऽ कोन पोथी पर भेटल यऽ? चलू, भामती पर भेटल यऽ। कोन पोथी पर भेटल यऽ? भामती पर, भामती पर भेटल यऽ, याद रखब भामती पर, उषा किरण खान के। और देखियो एहिमे जे छै से हम जे ई क्वेश्चन जे लेलहुँ, ई प्रीवियस ईयरे के क्वेश्चन यऽ, हम कोनो बाहरी क्वेश्चन नहि लेने छी, मुदा अहाँ सब नीकसँ एकरा देख लेब। जे भी विद्यार्थी छी एहिमे एग्जाम दियौ, एग्जाम देला के बाद जे छै से अहाँके बीपीएससी जे छै से क्लास अहाँके शुरू हेतै, ओहिमे अहाँ सब शामिल भऽ जायब, सबटा अहाँके कवर भऽ जायत। खाली अहाँ सब नीक जकाँ जे छै से एकरा देख लिअ, निश्चित अहाँ सबके निकलि जायत। भामती हेतै। और कहिया पुरस्कार भेटलनि? तऽ 2018 में, याद रखब। उषा किरण खान के कहिया पुरस्कार भेटलनि? 2018 में। और ई क्वेश्चन अहाँके प्रीवियस ईयर में पूछि चुकल अछि, तैं लऽ के पूछे के संभावना या, तऽ उषा किरण खान से पूछने या, भऽ सकै छै आगामी उषा किरण खान से हिनकर पोथी या वर्ष से पूछि सकैया। भामती के भेटल या और 2018 में अहाँके भेटल या। और याद रखब 2000 अहाँ सब 10 दऽ रहल छी, रेणु कुमारी 2000 अहाँ सब 10 दऽ रहल छी, 2010, 2010 शायद हमरा बाजैमे मिस्टेक भऽ गेल, 2010 होबाक चाही। हाँ, 2010 छै, या 10 छै, 10 10 10, हमरा 18 लिखा गेल, 2010 होबाक चाही। चलू एकर क्लियर भऽ गेल डाउट। 2000 अहाँके 10 होबाक चाही, तखनो हम 2018 लिख देलहुँ, 2010 होबाक चाही। 2010 में अहाँके भामती पर पुरस्कार भेटल यऽ, ध्यान राखब 2010 में भामती, जे कि विधा भऽ गेल उपन्यास भऽ गेल। की भऽ गेल? उपन्यास। एहिमे से एकटा क्वेश्चन हम और अहाँ सबके बता दी, एकरा नोट कऽ लेब अहाँ सब। भामती के 2010 मैथिली अकादमी के स्थापना कहिया भेलै? साहित्य अकादमी के तऽ बुझि गेलहुँ, आ मैथिली अकादमी के स्थापना कहिया भेलनि से कहू। मैथिली अकादमी के स्थापना कहिया भेल? जो अहाँ सब जानै छियै एकर उत्तर तऽ कमेंट करू। हाँ, ऐसा पहिने हम गणेश जी बतेने रही 2018 में वीणा ठाकुर, नवम नवम क्वेश्चन पर हम एखने हम बाजल रही जे 2018 में वीणा ठाकुर के परिणीता पर जे छै से भेटल छै, कथा संग्रह भऽ गेल। और एखन यदि एकर उत्तर जानै छी मैथिली अकादमी के स्थापना कहिया भेल तऽ कहू। चलू हम बाजि दी, मैथिली अकादमी के स्थापना कहिया भेल? जो अहाँ सबसे क्वेश्चन पूछे कि मैथिली अकादमी के स्थापना कहिया भेल, तऽ याद रखब अहाँ सब 1976 में। कहिया भेल? 1976 में। एहिमे से एकटा क्वेश्चन और पूछे के संभावना या पूछि सकैया। देखियौ ई सब छोट छोट चीज के याद रखनाइ जरूरी छै, बेसिक चीज सब जे छै ओकरा याद रखनाइ जरूरी छै। चेतना समिति के स्थापना कहिया भेल? चेतना समिति के स्थापना कहिया भेल से कहू। चेतना समिति के स्थापना कहिया भेल? चेतना समिति के स्थापना 1954। आ बहुत नीक, बहुत सुंदर, बहुत बढ़िया, जे गोटे सब 1954 कहलो, बहुत बढ़िया, बहुत सुंदर। तऽ चेतना समिति के स्थापना कहिया भेल? चेतना समिति पटना, एतऽ हमरा पटना देबाक चाही, पटना। ई अहाँके 1954 में भेल या, याद रखब 1954 में भेल या। बहुत बढ़िया, बहुत सुंदर तैयारी छै। तब चलू आगामी हम अगला क्वेश्चन पर जा रहल छी। क्वेश्चन बहुत इंपोर्टेंट या, बहुत इंपोर्टेंट या। देखियौ क्वेश्चन या विद्या मैथिली साहित्यक आदिकाल, मैथिली साहित्यक आदिकाल जनक छथि के छथि कहू? Option A Vidyapati, option B Jyotirishwar Thakur Thakur, option C Manbodh, option D Kavishwar Chanda Jha. Maithili साहित्यक आदिकाल जनक छथि Vidyapati, option A Vidyapati, option B Jyotirishwar Thakur, option C Manbodh, option D Kavishwar Chanda Jha. Option B B B Bhootnath ji, option D Satish Bhushan ji. पिछला क्वेश्चन के उत्तर देवे के प्रयास नहीं करू, एखन जे प्रेजेंट में जे क्वेश्चन पर हम आबि गेलहुं ओकरा उत्तर देवे के प्रयास करियो। जेना सतीश भूषण जी 1954 लिखलखिन, ओ पिछुलका के भऽ जाइ छै। Option B D B Asmita Kumari, बाप रे बाप Asmita, option B B D के दऽ रहल छथि सचिन कुमार, शिवजी यादव, शिवजी यादव। आ देखियौ जी, अहाँ सब एहिमे हम देख रहल छी ऑप्शन डी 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 लगा रहल छी जी। नहीं, मैथिली साहित्य के तऽ आदिकाल भेलै, आदिकाल के मतलब भेल प्राचीन काल, सबसँ पहिने के भेलै? ज्योतिरीश्वर ठाकुर के भेल, ऑप्शन बी भेत। जे गोटे ऑप्शन बी लगेलहुं हुनक जवाब अहाँके सही यऽ, ऑप्शन बी भऽ जायत। और याद राखब विद्यापति, विद्यापति भऽ जाइ छै मध्यकालीन जनक। जँ अहाँ सबके क्वेश्चन पूछे मध्यकालीन साहित्यक आ मैथिली साहित्यक आदिकाल के जगह पर की रहत? एक मिनट कनि हम एकरा पैघ कऽ दियै। मैथिली साहित्यक आदिकाल के जगह पर की रहत? मध्यकाल, मध्यकाल रहत, मध्यकाल। तखन की करबै? तखन भऽ जेतै ने अहाँके, तखन भऽ जेतै अहाँके विद्यापति। के भऽ जायत? विद्यापति। याद रखब आदिकाल में ज्योतिरीश्वर ठाकुर, जे कि एखन हम क्वेश्चन पुछलहुं, आ मनबोध, मनबोध के छथि? आब हमरा ई कहू, मनबोध के कृति के नाम लिखू तऽ नीचा में कमेंट करू तऽ मनबोध के कृति के नाम की छै, जे बहुत प्रसिद्ध छै मैथिली साहित्य में, के सब जानै छी? एक बेर कमेंट करू। जे कि अहाँके सिलेबस के अछि, मनबोध, ज्योतिरीश्वर, विद्यापति, कवीश्वर, चंदा झा, अहाँके सिलेबस के अछि। कृष्ण जन्म, कृष्ण जन्म। चलू बहुत बढ़िया। तऽ मनबोध के भऽ जायत अहाँके कृष्ण जन्म। की भऽ जेतै? कृष्ण जन्म। याद राखब मनबोध के रचना भऽ गेल कृष्ण जन्म। मैथिली साहित्य में, मैथिली साहित्य में जे छै महाकाव्य लिखबाक परंपरा, परंपरा मनबोधे से शुरू भेल। किनका से शुरू भेल? मनबोध से शुरू भेल। काव्य लिखऽ के परंपरा मनबोध से शुरू भेल। और पहिल मैथिली साहित्य, मैथिली साहित्यक, मैथिली साहित्यक पहिल महाकाव्य, पहिल महाकाव्य भऽ गेल कृष्ण जन्म। की भऽ गेल? कृष्ण जन्म। याद रखब मैथिली के पहिल जन्म महाकाव्य भऽ गेल कृष्ण जन्म भऽ गेल, जे कि एकर रचयिता भऽ गेल मनबोध। के भऽ गेल? मनबोध। याद रखब। और ई कतेक अध्याय में विभाजित छै? अहाँके सिलेबस के ई अछि पोथी, कतेक अध्याय में विभाजित अछि? कमेंट करू, कतेक अध्याय में विभाजित यऽ? 18 अध्याय में। हाँ, हुकुमदेव जी, विभा कुमारी, वीरेंद्र जी, सचिन जी, बहुत बढ़िया। 18 अध्याय जा रहल छथि, बहुत बढ़िया। 18 अध्याय में हेतै। कतेक अध्याय में? 18 अध्याय में। जँ अहाँ सब पूछत कृष्ण जन्म कतेक अध्याय में विभाजित अछि? तऽ 18 अध्याय में, 18 अध्याय में। और विशेष जे छै से क्लास में भेल छै, एकर क्लास भेल छै, अहाँ सब जे छै से देख सकै छी, पीडीएफ अहाँ सब लग भेटल या, जे जे बैच लेने छी, पेड बैच लेने छी, हुनका सब लग ई पीडीएफ सब भेटल या। और हरिवंश नाम से एकरा जे छै सबसँ पहिने हरिवंश नाम से जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन एकरा प्रकाशित करौने रहनि, जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन। तऽ याद राखब, विद्यापति मध्यकालीन जनक, ज्योतिरीश्वर ठाकुर आदिकाल जनक, कविवर चंदा झा आधुनिक कालक जनक, आधुनिक कालक जनक भऽ गेल, याद राखब। और विद्यापति के मध्यकालीन युग प्रवर्तक कहल जाइ छै, यानी युग प्रवर्तक, डायरेक्ट युग प्रवर्तक, डायरेक्ट, याद रखब। और कवीश्वर चंदा झा के जे छै युग प्रवर्तक सेहो कहल जाइ छनि, युग प्रवर्तक कहल जाइ छनि। एक बेर कनि अहाँ सब चूँकि जे छै एक बेर अहाँ सब अपन अपन ग्रुप में एकरा शेयर करू, लाइक करू, और जे छै से एक बेर एकरा शेयर कऽ दियौ। बहुत विद्यार्थी फोन कऽ रहल छथि, भऽ सकै छथि हुनका सबके लागि रहल हेतनि कि सर लाइव छथि कि नहि छथि। तऽ एक बेर अहाँ सब जे भी ग्रुप अपन व्यक्तिगत ग्रुप सब बनौने छी ओहिमे एक बेर अहाँ सब शेयर कऽ दियौ, ताकि हुनका सब लग पहुँच जाय, और मैसेज कऽ दियौ सर लाइव छथि। तब देखू युग प्रवर्तक सेहो कहल जाइ छथि। तब देखू, हाँ एकटा चीज और हम कहनाइ भूलि गेलहुँ, महाकाव्य प्रबंध काव्य के दूटा भेद, प्रबंध काव्य के दूटा भेद, महाकाव्य, महाकाव्य और खंड काव्य, खंड काव्य। जो अहाँ के पूछत कृष्ण जन्म अछि, महाकाव्य के ऑप्शन देने रहत तऽ महाकाव्य, कोनो एहिमे से दुनू में से कोनो एकटा अहाँ के ऑप्शन देने रहत, और नहि प्रबंध काव्य के ऑप्शन देने रहत तऽ अहाँ सब प्रबंध काव्य पर देबै। कै पर देबै? प्रबंध काव्य पर, याद राखब। और यदि दुनू रहत तऽ जरूर ओहिमे ऑप्शन देने रहत एक सए बेसी, एक सए बेसी, याद रखब अहाँ सब। मिथिला भाषा रामायण के रचयिता जे छथि कवीश्वर चंदा झा भेलनि। आ मिथिला भाषा रामायण में से जे अहाँके एकटा जे कांड अछि सुंदर कांड, जे कि अहाँके 5 भाग में विभाजित अछि सुंदर कांड, ई अहाँके अध्यायक अछि, अध्याय सिलेबस अछि, याद रखब। कवीश्वर चंदा झा के जे पोथी या महाकाव्य या मिथिला भाषा रामायण, जाहिमे एकटा सुंदर कांड या ओ अहाँके देने या सिलेबस में। तब देखियौ आब हम आबि गेलहुँ एतऽ समीक्षा वृत्ति निबंध अछि, ई अहाँके संकलन से लेल गेल या, संकलन से। एकर उत्तर अहाँ सब कमेंट में लिखू, कमेंट में। ए कुमार गंगानंद सिंह, बी भऽ गेल जयदेव मिश्र, सी भऽ गेल अहाँके सुमन, आ डी भऽ गेल प्रोफेसर रमानाथ झा। की होबाक चाही कहू? ऑप्शन कहू। कुमार गंगानंद सिंह, जयदेव मिश्र, आ सी में भऽ गेल सुमन, डी में भऽ गेल professor Ramanath Jha. Option D D D D जा रहल छथि, ऑप्शन डी डी जा रहल छथि। हम ज्यादा डिटेल तऽ नहि देब। ऑप्शन डी डी डी, बहुत बढ़िया, बहुत सुंदर, बहुत नीक, ऑप्शन डी जा रहल छथि। जाहिमे देखियौ हम एक बेर एकर उत्तर भऽ जायत अहाँके ऑप्शन डी। रमानाथ झा, जाहिमे अहाँके संकलन से लेल गेल यऽ, संकलन गद्य साहित्य से लेल गेल यऽ ई क्वेश्चन। और ओतऽ अहाँके 7 गोट निबंध देने यऽ। कतेक निबंध देने यऽ अहाँके सिलेबस में? 7टा निबंध देने यऽ, 7 गोट। 7टा निबंध में जे छै अहाँके पहिल देखियौ एतऽ जे छै से कुमार गंगानंद सिंह के या, कुमार गंगानंद सिंह के राष्ट्रीय एकता के महत्व। जो अहाँके पूछत राष्ट्रीय एकता के महत्व का या निबंध का लेखक अछि तऽ कुमार गंगानंद सिंह। जयदेव मिश्र के भऽ गेल कविवर चंदा झा। की भऽ जाइ छै? कविवर चंदा झा। बाकी सुमन के अहाँ सब कमेंट करू की हेतै, कमेंट करू। सुमन के की हेतनि? सुरेंद्र झा सुमन के। सुरेंद्र झा सुमन के ऑप्शन नंबर सी जे छै ओकर की होबाक चाही? अहाँ सब मैसेज करू, एक बेर जम के कमेंट करू और जम जम के जे छै से कमेंट नहि, लाइक करू। लाइक कमेंट तऽ अहाँ तऽ उत्तर दऽ रहल छियै, लाइक करू और शेयर करू। गणेश कुमार जी पशविनी, सचिन कुमार जी उत्तरा, अस्मिता कुमारी जी आदान प्रदान जी, वीरेंद्र कुमार जी आदान प्रदान, विभा कुमारी पैसविनी, अरविंद जी पैसविनी। हम की पूछि रहल छी पहिने क्वेश्चनो अहाँ से बुझलियै? हम तऽ निबंध न पूछि रहल छी, तऽ अहाँके अन्य कृति के नाम किया लिख रहल छी, अन्य रचना के नाम किया लिख रहल? एखन तऽ हम ई पुछलहुँ ने कि समीक्षा वृत्ति निबंध के जो लेखक अहाँके रमानाथ झा छै, तऽ सुमन के निबंध के नाम की छथि? सिलेबसक पोथी या, सिलेबसक पोथी या, सिलेबसक ये ई अहाँके समकलन, समकलन, समकलन। ठीक छै, देखियौ एकर अहाँके भऽ जेतै सुरेंद्र झा सुमन के आदान प्रदान। आदान प्रदान जे गोटे देलहुँ जवाब, हुनक जवाब सही यऽ। आदान प्रदान, आदान प्रदान। तब देखियौ आदान प्रदान हेतै। और याद राखब एहिमे एहि संकलन के जे संपादक छै, संपादकक संख्या कहू, कमेंट में कहू। संकलन जे कि अहाँके पोथी के नाम अछि संकलन, ई अहाँके सिलेबस के अछि गद्य साहित्य सँ। कोन सा? गद्य साहित्य। हमरा लागि रहल यऽ 5म यूनिट यऽ अहाँके गद्य साहित्य सँ अछि संकलन। एहिमे कतेक संपादक के संख्या यऽ? मैसेज करू, कमेंट करू। 33, बाप रे, अर्चना कुमारी 33 गोटे संपादक केने छथि। चलू और गोटे के मैसेज करू, जल्दी कमेंट करू, कमेंट। 3टा, 3टा, 29टा, विभा कुमारी 29टा, गणेश कुमार जी 3टा, भूतनाथ जी 8टा, अर्चना 3टा, 3टा। आ देखियौ बड़ा समस्या यऽ, अहाँ सब तैयारी करू, तैयारी। संपादकक संख्या या 3 गोटे, 3 गोटे जे छै से एकर संपादक केने छथि। कै गोटे? 3 गोटे। याद रखब। एहिमे कएटा निबंध अछि? अहाँके पाठ्यांश में कतेक निबंध अछि? जो अहाँके क्वेश्चन पूछत अहाँके पाठ्यांश में कतेक निबंध अछि, तऽ 7 गोट। कै गोट? 7 गोट। याद राखब, 7 गोट निबंध या। और चलू हम, हाँ, एहिमे एकटा और अहाँके अछि वर्णा। वर्णा के अछि ज्योतिरीश्वर। के छथि? ज्योतिरीश्वर। याद रखब ज्योतिरीश्वर। और एकर विधा जो अहाँके पूछत संकलन के विधा की छै, तऽ याद राखब संकलन के विधा भऽ जायत या तऽ अहाँके निबंध देने रहत, निबंध, या अहाँके गद्य देने रहत, या तऽ गद्य देने रहत। ठीक छै, गद्य में आबि जाइ छै। चलू अगिला क्वेश्चन यऽ अहाँके, कनि नीचा चलि जाइ छै। हँ, अगिला क्वेश्चन यऽ, जीवन यात्रा पुरस्कृत अछि। जीवन यात्रा पुरस्कृत अछि ए मैथिली अकादमीसँ, बी ज्ञानपीठसँ, सी साहित्य अकादमीसँ आ डी चेतना समितिसँ। चलू कमेंट करू, की होबाक चाही, कमेंट करू। ऑप्शन ए मैथिली अकादमीसँ, बी ज्ञानपीठसँ, सी साहित्य अकादमीसँ, डी चेतना अकादमीसँ। ऑप्शन सी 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 जा रहल छै, सी सी जा रहल छै, सी सी जा रहल छै। एक बेर अहाँ ग्रुप में एकरा पुनः एक बेर शेयर करू, एकरा पठाउ एक बेर और, एक बेर और लिंक के शेयर करू, अपना अपना ग्रुप में शेयर करू, अलग अलग जगह जे छै से अलग अलग प्लेटफॉर्म पर एकरा जे छै से पठाउ। ऑप्शन नंबर अहाँके सी हेतै। की होबाक चाही? ऑप्शन नंबर सी, साहित्य अकादमीसँ। साहित्य अकादमीसँ 1985 मे साहित्य अकादमीसँ पुरस्कृत भेलै मृत्यु उपरांत। हिनक मृत्यु उपरांत 1984 मे हिनक मृत्यु भेलनि आ 85 मे हिनका जे छै, 85 मे जे छै से हिनका पुरस्कार भेटल यऽ। 1984 मे ई पोथी अहाँके जे छै, 1984 मे ई पोथी प्रकाशित भेल। 1984 मे ई पोथी हिनक मृत्यु पश्चात जे छै 1984 मे प्रकाशित भेल और प्रकाशित भेला के बाद मृत्यु उपरांत 1985 मे साहित्य अकादमी से पुरस्कार भेटल। और ई पोथी जे यऽ अहाँके विधा भऽ गेल, जँ अहाँके पूछत जीवन यात्रा के विधा अछि तऽ आत्मकथा। की भऽ जायत? आत्मकथा, याद रखा, आत्मकथा। और जे छै से ई अहाँके 11 अध्याय में विभाजित अछि। कतेक अध्याय में? 11 अध्याय में विभाजित अछि। जँ अहाँके पूछे जीवन यात्रा कतेक अध्याय में विभाजित अछि तऽ 11 अध्याय में विभाजित अछि। चलू अगिला क्वेश्चन पर हम जा रहल छी। 14 भऽ गेल। उत्पत्ति के दृष्टि से, उत्पत्ति के दृष्टि से शब्दक भेद होइत अछि। ई बताउ अहाँ, 14 के कतेक उत्तर होबाक चाही? उत्पत्ति के दृष्टि से शब्दक भेद होइत अछि। ए 4, बी 5, सी 3, डी 6। कमेंट करू, कमेंट करू, कतेक होबाक चाही, कमेंट करू। गणेश कुमार जी 14, हाँ सरस्वती कुमारी सी, सी अर्थात 3, 14 टा, 4, सी सी सी, 14 ए, अच्छा 14 ए, बुझि गेलहुँ, मतलब 14 ए यानी 14 क्वेश्चन भेलै और ए भेलै, बुझि गेलहुँ, बुझि गेलहुँ, अहाँ सबके हम कोड भाषा बुझि गेलहुँ। चलू 14 सी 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 ए। आ देखियौ एहिमे जते गोटे जवाब देलहुँ, जतेक गोटे जवाब देलहुँ अहाँ सब याद राखब, जते गोटे जवाब देलहुँ 4 के जते गोटे जवाब देलहुँ ऑप्शन नंबर 1 हुनक सही या, हुनक सही या। तत्सम, कनि हमर गला फँसि गेल अहाँके, बड़ी जोर जोर से बजलहुँ। तत्सम, तत्सम देखियौ तत्सम भऽ जायत। तत्सम, एहि पर एकटा हम ट्रिक बतौने छी कोना पहचानल जाइ छै तत्सम तद्भव। ओ प्ले स्टोर पर जाउ, P K sir Maithili YouTube channel के प्ले स्टोर पर जाउ, ओतऽ हमर अहाँके ई क्वेश्चन, ई वीडियो भेट जायत। तत्सम तद्भव आ देश विदेश पर जे छै से अहाँके ट्रिक हम बतौने छी, भेट जायत। तद्भव, तद्भव और विदेश, देशज, देशज, विदेशज, विदेशज, याद रखब 4टा होइ छै। कएटा? चारिटा। जँ अहाँके पूछत उत्पत्ति के आधार पर, उत्पत्ति के आधार पर कते होइ छै, तऽ चारिटा। पाँचम देखियौ, ई एतऽ पाँचम ऑप्शन देने छै, तऽ इहो हम कोनो ने कोनो प्रश्न बना दै छियै एहि पर। प्रयोगवाद अथवा जाति के आधार पर शब्द के कतेक भेद होइ छै। जँ अहाँके पूछत प्रयोगवाद, प्रयोगवाद या जाति के आधार पर, जाति के आधार पर कतेक भेद होइ छै, तऽ पाँचटा। कएटा? पाँचटा। याद रखब, पाँचटा। संज्ञा, सर्वनाम, विशेषण, क्रिया, अवयव, पाँचटा होइ छै, याद रखब। पाँचम यानी प्रयोग अथवा जाति के आधार पर शब्द के कतेक भेद होइ छै? पाँचटा। संज्ञा, सर्वनाम, विशेषण, क्रिया, अव्यय। तब देखियौ 3, ओहो पर हम एकटा क्वेश्चन बनबै के प्रयास करै छी। 3 की छै? यानी जखन शब्द से लेल गेल छै तऽ शब्दे पर हम बना दै छी, ऑप्शन देल गेल छै। तऽ व्युत्पत्ति के आधार पर एतऽ की छै? उत्पत्ति के आधार पर। आब पूछत अहाँके व्युत्पत्ति के आधार पर। याद रखब, इएह पर विद्यार्थी कंफ्यूज भऽ जाइ छै। व्युत्पत्ति आ उत्पत्ति में हुनका ध्यान नहि रहै छै। व्युत्पत्ति, व्युत्पत्ति के आधार पर संज्ञा के 3टा भेद होइ छै। कएटा? 3टा। व्युत्पत्ति के आधार पर संज्ञा के 3टा भेद होइ छै। रूढ़ि शब्द, रूढ़ि शब्द और यौगिक शब्द, यौगिक शब्द, तकर बाद अहाँके भऽ गेल योग रूढ़ि, योग रूढ़ि, योग रूढ़ि, योग रूढ़ि। एक मिनट अहाँ सब रुकू, कनि हम गला के फ्रेश करी। चलू चलू अगला क्वेश्चन यऽ अहाँके 15। हाँ, एहिमे एकटा क्वेश्चन और सेट कऽ दै छी। एकटा क्वेश्चन अहाँके भऽ गेल। छठा पर हम की सेट करिए? छठा पर चलू, एखन तऽ हमरो याद नहि यऽ। चलू आगू हम बढ़ै छी। 15 देखियौ, 15 देखियौ, एहिमे अहाँके दीर्घी देल गेल अछि। की देल गेल अछि? दीर्घी देल गेल अछि। दीर्घी वर्णक उच्चारण स्थान थिक। की होबाक चाही? दीर्घी वर्णक उच्चारण स्थान थिक। ऑप्शन ए कंठ, ऑप्शन बी तालु, ऑप्शन सी ओष्ठ, ऑप्शन डी दंत। कमेंट करू। की होबाक चाही? ऑप्शन ए कंठ, ऑप्शन बी तालु, ऑप्शन सी ओष्ठ, ऑप्शन डी दंत। रूढ़ि योग रूढ़ि 3 3 3 जा रहल छै, 3 यानी एकर अहाँ सब देखियौ कंफ्यूजन कऽ जेबै ने। ओहो पर हम एकटा क्लास दऽ चुकल छी। पी के सर मैथिली एप्लीकेशन पर जाउ, पी के सर मैथिली एप्लीकेशन नहि, यूट्यूब पर जाउ अहाँ सब, और एकर वीडियो हम अहाँके अपलोड केने छी, अहाँ सब देख सकै छी ओतऽ जाकऽ। एकर अहाँके होबाक चाही तालु। की होबाक चाही? ऑप्शन नंबर 2 होबाक चाही तालु। कंठ में देखियौ, कंठ में एतऽ ऑप्शन देल गेल अछि, तऽ कंठ में याद राखब क वर्ग में जते भी वर्ण अबै छै, क के बाद ख ग घ या जते भी वर्ण अबै छै ओ सबटा अहाँके कंठ में आबि जाइ छै। आ संगे संग कंठ में याद रखब एकटा और, कंठ में अ और आ, ई दूटा वर्ण जे छै कंठ से होइ छै। की से होइ छै? कंठ से होइ छै। आ विसर्ग, विसर्ग जे छै अहाँके दूटा बिंदु ऊपर एकटा नीचा, एकरा विसर्ग कहल जाइ छै। एकटा बिंदु ऊपर एकटा बिंदु नीचा, विसर्ग ई अहाँके जे छै कंठ से होइ छै, याद राखब। तालू से ई पीडीएफ अहाँ सबके हम पठेनियो छी। तब देखियौ तालू के भऽ जाइत अछि, तालू के च वर्ग, कोन? च वर्ग भऽ जाइत, च वर्ग। च वर्ग में जे भी वर्ण अबै छै, चाहे ओ च के बाद छ ज झ जे भी आबै, चाहे अहाँके छ पूछि लेलक, चाहे अहाँके ज पूछि लेलक, चाहे अहाँके झ पूछि लेलक कि एकर उच्चारण स्थान अछि, तऽ तालू। कंठ में जेना हम क वर्ग पुछलहुँ, क वर्ग पुछलहुँ तऽ क वर्ग में चाहे ख पूछि लेत, ख के उच्चारण स्थान थिक तऽ दीर्घी, आ दीर्घी नहि हो, सॉरी मिस्टेक भऽ गेल, कंठ, कंठ। तब देखियौ ओष्ठ, एहि पर हम फुल वीडियो बनौने छी, अहाँ सब जाके देख लेब। कनि एखन 5टा क्वेश्चन और छै, ओकरा हमरा 20टा कंप्लीट करबाक अछि। ओष्ठ, ओष्ठ में जे छै अहाँके, यानी एकरा ठोरो कहल जाइ छै, एहिमे प वर्ग आबि जाइ छै। की आबि जाइ छै? प वर्ग आबि जाइ छै, प वर्ग। और हर्षु और दुर्गु सेहो एहिमे आबि जाइ छै, ई दुनू वर्ण सेहो आबि जाइ छै, ठीक छै। आ तालू में जे छै से अहाँके हर्षी, हर्षी तऽ देनिये, दीर्घी देनिये यऽ, आ हर्षियो आबि जेतै, हर्षियो आबि जेतै। दंत में देखियौ, दंत में अहाँके जे छै, दंत में त वर्ग आबि जायत, त वर्ग में त थ द ध न सबटा आबि जेतै। आ दंत में जे छै अहाँके ल और स सेहो आबि जेतै, ल और स ई दुनू वर्ण सेहो आबि जेतै। जँ अहाँके पूछे ल और स के उच्चारण स्थान थिक तऽ दंत अहाँके भऽ जेतै। चलू अगिला क्वेश्चन पर हम जा रहल छी। ई तऽ हम पहिनहिए कहि देने रही अहाँ सबके। ई तऽ स्टार्टिंग में हम एते डिटेल दऽ देने रही अहाँ सबके। मैथिली बाल साहित्य पुरस्कार पुरस्कृत छथि, बाल मैथिली बाल साहित्यक साहित्य पर पुरस्कृत छथि, मतलब किनका बाल पुरस्कार भेटल छथि? कमेंट करू अहाँ सब। नारायण ए, बी भऽ गेल उमेश पासवान, सी भऽ गेल रमानाथ झा, आ डी भऽ गेल अनमोल झा। कमेंट करू की होबाक चाही। मैथिली बाल पुरस् मैथिली बाल साहित्य पर पुरस्कृत छथि A Narayan Jha, B Umesh Paswan, C Ramanath Jha, आ डी अनमोल झा। की होबाक चाही? ऑप्शन कमेंट करू, कमेंट करू, कनि हमरा एक बेर अवगत कराउ, कहीं डिस्कनेक्ट तऽ नहि भऽ गेलहुँ। कमेंट करू की होबाक चाही। कमेंट करू, कमेंट नहि आबि रहल अछि, शायद हमरा लगै छै जे अहाँके डिस्कनेक्ट भऽ तऽ नहि गेलहुँ। कमेंट करू। मैथिली बाल साहित्य पर पुरस्कृत छथि नारायण झा, उमेश पासवान, रमानाथ झा। की होबाक चाही? जवाब नहि आबि रहल छथि। अनमोल झा के भेटल यऽ। किनका भेटल यऽ? अनमोल झा के। अनमोल झा के भेटल यऽ, अनमोल झा के। नारायण झा के अहाँके युवा पुरस्कार भेटल यऽ। कोन पुरस्कार? युवा पुरस्कार। प्रतिवादी हम, प्रतिवादी हम पर भेटल यऽ। और उमेश पासवानो के युवे पुरस्कार भेटल यऽ। कोन पुरस्कार भेटल यऽ? ओ युवा पुरस्कार, युवा पुरस्कार भेटल है वर्णित रस पर, वर्णित रस पर भेटल यऽ। चलू हम अगिला पोथी देखियौ। अगिला पोथी ने, अगिला अहाँके क्वेश्चन देखू। अगिला क्वेश्चन भऽ गेल विद्यापति। विद्यापति एतऽ अहाँके विद्यापति लिखा गेलै, विधापत। विद्यापति लोकप्रिय भेला, विद्यापति लोकप्रिय भेला संस्कृत रचनासँ ए, बी भऽ गेल नाटकक रचनासँ, सी पदावलीक रचनासँ आ डी अवहट रचनासँ। कनि एक बेर एकरा कमेंट जरूर करू कि एकर उत्तर की होबाक चाही। एक बेर अहाँ सब फटाफट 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 अहाँ सब कमेंट करू। की यौ अहाँ सबके कमेंट नहि आबि रहल यऽ की किछु प्रॉब्लम भऽ गेलै की? कमेंट करू। कमेंट नहि हेतै तखन हम कोना बुझबै जे अहाँके भऽ रहल छै। शायद हमरे में प्रॉब्लम छै, देखे में दिक्कत भऽ रहल छै की। अच्छा, हँ हँ, कनि एक मिनट अहाँ सब रुकू, किछु टेक्निकल हमरा लग प्रॉब्लम भऽ गेल छै, देख रहल छी। हँ, आब अहाँके जे छै से अनमोल झा, अनमोल झा, हँ हँ हँ, कमेंट तऽ अहाँ सब देने रहियै, मुदा हम शायद हमरा लगै छै हमरा टेक्निकल इशू भऽ गेल रहै। हँ चलू, हँ पदावलीसँ ए, पदावलीसँ पदावली सी, सी ए सी। चलू, विद्यापति लोकप्रियता भेला अहाँके पदावलीसँ। की चीजसँ? पदावलीसँ। ऑप्शन नंबर सी अहाँके भऽ गेल, ऑप्शन नंबर सी भऽ गेल। और याद रखब हिनक जे छै से संस्कृत में दर्जनों से बेसी पोथी छथि, दर्जनों से बेसी पोथी छै, जे कि हम अहाँके कहि देने रही। विभा सागर, भू परिक्रमण, गोरक्ष विजय, गोरक्ष विजय भऽ गेल, वर्ष कृत्य, गंगा वाक्यावली, दान वाक्यावली, दुर्गा भक्ति रंगनी, व्यारी भक्ति रंगनी, जे छै से पुरुष परीक्षा भऽ गेल, जे कि पुरुष परीक्षा जे यऽ अहाँके सिलेबसक पोथी यऽ, एकरा तऽ अहाँ सब चाटि जायब, चाटि जायब पुरुष परीक्षा के। याद रखब पुरुष परीक्षा में 44 टा कथा यऽ। कएटा कथा यऽ? 44 टा कथा यऽ। और ई कतेक परिच्छेद में बाँटल छै? परिच्छेद में बाँटल छै। जँ अहाँ से पूछत पुरुष परीक्षा कतेक परिच्छेद में बाँटल छथि, तऽ 4 परिच्छेद में बाँटल छै। कतेक परिच्छेद में बाँटल छथि? 4 परिच्छेद में बाँटल छै। आब हमरा एकटा कमेंट करू, पुरुष परीक्षा के सबसे पहिने अनुवाद के कयलनि? पुरुष परीक्षा के सबसे पहिने अनुवाद के कयलनि? बस फटाफट फटाफट अहाँ सब जल्दी से जल्दी, बेसी से बेसी अहाँ सब कमेंट करू, जवाब दियौ, सही से सही जवाब दियौ। पहिल अनुवादक का नाम कहू। पुरुष परीक्षाक पहिल अनुवादकक नाम कहू। पहिल अनुवादकक नाम कहू। बहुत बढ़िया, बहुत सुंदर। चंदा झा, चंदा झा, चंदा झा, चंदा झा। हम्म चंदा झा, बहुत बढ़िया। एकर पहिल अनुवादकक नाम भऽ गेल चंदा झा। और पहिल अनुवादित पोथियो भऽ गेल। याद रखब, पहिल अनुवादित मैथिली साहित्यक पहिल अनुवादित कथा जे छै, कथा चंदे झा से शुरू भेल या, याद रखब। आ पोथी तऽ पुरुष परीक्षा अहाँके भऽ गेल। और ई मे पहिल परिच्छेद में 8टा कथा या। कतेक? 8 गोट कथा या, 8 गोट, 8 गोट कथा या। तकर बाद हिनक जे छै से अहाँके नाटक रचना जे भऽ गेल, तऽ नाटक रचना में जे छै से हिनक गोरक्ष विजय अछि। गोरक्ष विजय अछि जे मध्यकालीन पहिल नाटक भऽ गेल। गोरक्ष विजय, विजय हेतै, हम परीक्षा देबै, विजय, गोरक्ष विजय हैत जे मध्यकालीन पहिल नाटक अछि। मध्यकालीन पहिल नाटक या, याद रखब, मध्यकालीन पहिल नाटक या। और मध्यकालीन पहिल नाटक भऽ गेल। आ ई जे छै से अहाँके ज्योतिरीश्वर ठाकुर के जे प्रहसन जे छै नाटक छै, ओना तऽ मैथिली में एकरा नाटके मानल गेल छै, मुदा क्वेश्चन प्रहसने कऽ के पूछै छै। प्रहसन, प्रहसन ओकरा कहल जाइ छै जाहिमे अहाँके चोर डकैत नौकर नौकरानी जे मतलब कनि अथी टाइप के झमकौआ टाइप के धूम धड़क्का टाइप के जे नाटक सब जे होइ छै ओकरा प्रहसन में राखल जाइ छै। तऽ ई अहाँके धूर्त समागम जे छै, धूर्त समागमे के, धूर्त समागम के अहाँके धूर्त समागम, एक मिनट अहाँ से, धूर्त समागम के जे छै अनुकरण करैत लिखने छथि। धूर्त समागम जे कि पहिल नाटक भऽ गेल, आदिकालीन पहिल नाटक भऽ गेल। आ एकरे अनुकरण करैत विद्यापति कोन नाटक के रचना केने छै? गोरक्ष विजय के, जाहिमे 2टा नांदी श्लोक के प्रयोग केने छथि, 2टा नांदी श्लोक। तऽ खैर अहाँके गोरक्ष विजय जे छै से एते डिटेल में तऽ नहिये जाउ, कारण की छै कि खाली अहाँके पूछत कि विद्यापति के पोथी के अछि या गोरक्ष विजय अछि तऽ विद्यापति के किनकर रचना अछि तऽ विद्यापति के। खाली अहाँके सिलेबस में पुरुष परीक्षा अछि। कोन अछि? पुरुष परीक्षा, बस भऽ गेल। एकरा नीक जकाँ देख लेब। अवहट्ठ में हिनक 2टा रचना अछि, जेकि ओते डिटेल तऽ नहि, खाली अहाँके पूछत कि विद्यापति के अवहट्ठक संख्या अछि तऽ 2टा। कएटा? 2टा। एकटा कीर्तिलता, एकटा कीर्ति पताका। कीर्तिलता आ कीर्ति पताका। कनि एक मिनट अहाँ सब। कीर्तिलता, कीर्तिलता जे भऽ गेल अहाँके, ओ शिव सिंह कीर्ति सिंह के, किनकर? कीर्ति सिंह के आज्ञासँ, और एहिमे कीर्ति सिंह के यशोगान अछि। किनकर? कीर्ति सिंह के यशोगान अछि। और एकटा जे छै से अहाँके कीर्ति पताका, दोसर अवहट्ठ जे या कीर्ति पताका, पताका जे कि शिव, एहिमे कीर्ति पताका में जे छै अहाँके शिव सिंह के यशोगान अछि। किनकर? शिव सिंह के यशोगान अछि। तऽ एते तऽ अहाँके नहि पूछत, हँ एते पूछत कि कीर्तिलता किनकर रचना छै तऽ विद्यापति के। और कीर्तिलता याद रखब अहाँके 4 परिच्छेद में, हाँ पूछे, मतलब हाँ नहीं पूछत, सिलेबस में तो नहीं छै, खाली पोथी के नाम पूछत। 13म यूनिट आबि जाइ छै अहाँके। जेना लागि रहल छै लाइव रुकि गेलै, हँ नहि चलि रहल छै। चलू तऽ तब देखियौ, और कीर्ति लता जे छै से कते परिच्छेद में विभाजित छै? परिच्छेद नहि, पल्लव में। कीर्ति लता कथी में विभाजित छै? पल्लव में, पल्लव में, पल्लव में, याद रखब पल्लव में। 4 पल्लव में विभाजित अछि। कते में? 4 पल्लव में। तऽ अवहट्ठ के संख्या कते भऽ गेल? और पदावली जे कि अहाँ सबके हम क्लास देनिये छी, पदावली जेना अहाँके रामभद्रपुर पदावली भऽ गेल, तरौनी तालपत्र भऽ गेल, तकर बाद अहाँके नेपाल में जे छै प्राप्त भेल छै, असम में प्राप्त भेल छै, से सब तऽ सबटा हम अहाँके सिलेबस में अहाँके क्लास देनिये छी। चलू आब हम एतऽ 18 क्वेश्चन आबि जाइ छै। 18 नंबर अहाँके क्वेश्चन भऽ गेल। 18 नंबर अछि, ऐतिहासिक दृष्टिसँ मैथिली साहित्य के विभाजित कयल गेल अछि। तऽ देखियौ एहिमे ऑप्शन अहाँके भऽ गेल 2 काल, 3 काल, 4 काल। कनि हम एकरा छोट कऽ दी। हाँ, ऐतिहासिक दृष्टिसँ मैथिली साहित्य के विभाजित कयल गेल अछि। ए 2 काल में, बी 3 काल में, सी 4 काल में, और अहाँके डी आबि गेल 5 काल में। चलू की जवाब होबाक चाही, कनि अहाँ सब कमेंट करू। 5 काल में उत्तर देबै तऽ बेहतर रहत। Option Anand Kumar ji B, B Asmita Kumari B, Gauri Shankar ji B, Shiv ji B, Abhinav Alok ji B, 3, 3 काल में, 3 काल में। अच्छा चलू, जिनकर ऑप्शन बी या 3 काल में हुनक अहाँके सही या सही अछि। कोन कोन? आदिकाल, मध्यकाल और आधुनिक काल। आदिकाल, मध्यकाल और आधुनिक काल। तब देखियौ, याद राखब मध्यकाल के नाटक काल सेहो कहल जाइ छै, नाटक काल, नाटक काल। और आधुनिक काल के गद्य काल कहल जाइ छै। की कहल जाइ छै? गद्य काल। याद राखब, मध्यकाल के आधुनिक नाटक काल कहल जाइ छै, मध्यकाल के नाटक काल कहल जाइ छै, आधुनिक काल के गद्य काल कहल जाइ छै, आधुनिक काल के गद्य काल कहल जाइ छै। जेना एहिमे तऽ पूछि रहल छै ने ऐतिहासिक दृष्टिसँ, तऽ ऐतिहासिक दृष्टिसँ जे छै से अहाँके 3 काल मे ने बाँटल गेल छै, आदिकाल, मध्यकाल, आधुनिक काल। और याद रखब, जो अहाँके पूछत आधुनिक काल मानल जाइत अछि तऽ 1860, ई फिक्स छै क्वेश्चन, ई बराबर पूछै छै। आधुनिक काल मानल जाइत अछि 1860 ईस्वी के, 1860 ईस्वी के। चलू अगला हम क्वेश्चन पर जा रहल छी। हाँ, 19 या वीर शुद्धि, वीरह सुधि सुविधस पुरुष पुरुषार्थवानम लिखने छथि या लिखल अछि। वीरह सुधि सुविधस च पुरुषः पुरुषार्थवानम लिखने छथि, तऽ ई अहाँके पुरुष परीक्षा से लेल गेल अछि। ई अहाँके पुरुष परीक्षा से लेल गेल अछि। जखने वीर शुद्धि सुविधा पुरुष पुरुषार्थवानम ई 4टा के जे नाम अबै तऽ ई अहाँ बुझि जेबनि कि पुरुष परीक्षा से लेल गेल अछि। एकर डिटेल हम ऊपर में दैये देलहुँ, गोरक्ष विजय के ऊपर में डिटेल दैये देलहुँ। कीर्ति लता अवहट्ठ पोथी भऽ गेल, कीर्ति पताका जे छै से अवहट्ठ पोथी भऽ गेल, सबटा डिटेल हम दैये देलहुँ। कीर्ति लता में कीर्ति सिंह के यशोगान छथि आ कीर्ति पताका में शिव सिंह के यशोगान छै। गोरक्ष विजय नाटक भऽ गेल। ई सबटा अहाँके विद्यापति के पोथी छै। आ पुरुष परीक्षा अहाँके नीति शास्त्र पोथी भऽ गेल। कोन? नीति शास्त्र पोथी भऽ गेल, याद राखब। हितोपदेश, हितोपदेश बच्चा सबके लेल, नैना सबके लेल बेहतर पोथी छथि अहाँके। आब आबि गेलहुँ हम 20म क्वेश्चन। 20म क्वेश्चन पर हम अहाँ सबके चर्चा ओना हम केने रही, तखनो जे छै 20म क्वेश्चन पर हम तऽ क्लास आइ देने रही, लेकिन तखनो हम एक बेर चर्चा कऽ रहल छी। फिलहाल एखन तऽ हम यूट्यूब लाइव छी। तऽ देखियौ, अलंकार भेद अछि, अलंकार पर एकटा वीडियो सेहो अपलोड या यूट्यूब पर देख सकै छी, ट्रिक टाइप के फिलहाल में अहाँ देख सकै छी। तऽ अलंकार के भेद या तऽ अलंकार के 3टा भेद हेतै, शब्द अलंकार, अर्थ अलंकार, उभय अलंकार, याद रखब। आब हमरा एकटा एहिमे से और ऑप्शन छै 5। 5 केकर भेद छथि? एतऽ देखियौ 5 छथि। 5 किनकर भेद अछि? तऽ 5 भेद या अहाँके देखियौ, पहिने तऽ अहाँके शब्द अलंकार, शब्द अलंकार, अलंकार, शब्द अलंकार के कएटा भेद? शब्द अलंकार के 6टा भेद। कएटा भेद? 6टा भेद। अनुप्रास अलंकार, वक्रोक्ति, वक्रोक्ति, देखियौ शब्द अलंकार के कएटा भेद? 6टा भेद, 6टा भेद, यानी 6टा भेद में अनुप्रास भऽ गेल, वक्रोक्ति भऽ गेल, श्लेष भऽ गेल, यमक भऽ गेल, पुनरुक्ति भऽ गेल, विप्सा भऽ गेल। और अनुप्रास अलंकार के जे छै, यानी शब्द अलंकार के भेद अनुप्रास अलंकार भेलै, जकर 5टा भेद होइत अछि, जेकि अहाँके एहि पर जे छै से हम क्लास बहुत नीक जकाँ अहाँके देलहुँ, और एकर क्लास अहाँके यूट्यूब पर अपलोडो छै। चूँकि जे छै से समय जे छै से आब कनि विशेष भऽ गेलै और टॉपिको अहाँके समाप्त भऽ गेल, और 1 बजे नहि लाइव आबि के हम 2 बजे लाइव आयब। 2 बजे नेटवर्क बढ़िया रहै छै, 1 बजे नेटवर्क के इशू रहै छै, तऽ कनि एक बेर जाइत जाइत जे छै से अहाँ सब लाइक कऽ दियौ और कनि हमरा कमेंट करू क्लास केहन रहल, तऽ आगामी क्लास हम पुनः लाइव अहाँ सबके 23 तक हम, 24 तक, 24 की यदि एक दिन फिलहाल अपने लेल राखू, हम अहाँके जे छै से 24 तक यूट्यूब पर लाइव रहब। हम कहलहुँ ने 24 तक लाइव रहब। तऽ केहन गेलै क्लास कनि एक बेर कमेंट करियौ अहाँ सब। और अहाँ सब देखियौ एकटा चीज हम बहुत नाराज रहब कि मैथिली चैनल या समथिंग एकटा B P S C T R E 2 निकलि गेलै, 3 में छियै, स्टेट वाला विद्यार्थी सब छी, एकरा कनि अहाँ अपन अपन ग्रुप में एकरा जे छै से शेयर करू, ताकि सब्सक्राइबर बढ़तै, ग्रोथ हेतै, चैनल के जे छै से प्रमोशन हेतै, तखन जाके काज करे में बहुत नीक रहतै। और अहीं सब सपोर्ट करबै तऽ ई चैनल आगू बढ़तै। चलू बहुत बहुत नीक चलल सर, बहुत बढ़िया, बहुत सुंदर। चलू तऽ ठीक छै। तऽ और शाम में जे छै से अहाँ सबके पेड वाला क्लास में सेहो क्लास यऽ, तऽ ठीक छै, तऽ हम समाप्त कऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली, समाप्त कऽ रहल छी हम। आनंद कुमार जी बहुत नीक, प्रीति ठाकुर बहुत नीक, बहुत सुंदर, बहुत बढ़िया जी जी जी। एकलौता चैनल छै तै लऽ के एकरा जे छै से अहाँ सब अपन अपन ग्रुप संगी साथी जते छै हुनका पठबियौ, 11वीं 12वीं के बच्चा छै, ताकि आगू जाके हुनको एहि चैनल के लाभ भेटनि। एखन तऽ फिलहाल तऽ हम state B P S C U G C नेटे से संबंधित एहिमे कंटेंट डालै छी, समय बाँचत तऽ 11th 12th 9th 10th के सेहो डालि देबै, ताकि आगामी जे नैना बच्चा सब छथि हुनको सबके काज अबनि। ठीक छै, तऽ धन्यवाद अहाँ सब गोटे के जुड़े के लेल। और हाँ, एकेटा कहब अहाँ सब ज्यादा अखन डीपली में नहीं जाओ, सिलेबस के फोटो कॉपी कराओ, फोटो कॉपी करा के जे छै ओकरा आगू में राखू आ सिलेबस बाय सिलेबस ओकरा पढ़ू, स्टडी करू, निकलि जेतै, निश्चित निकलतै। आ ज्यादा विद्यार्थियों नहीं छै, लगभग में 150 विद्यार्थी छै, एहिमे लगभग में सबके निकालि दै छै, नीक जगह अहाँ सब बनेबै तऽ सबके निकलि जेतै। ठीक छै, तऽ ठीक छै, समाप्त कऽ रहल छी।